जय मिथिला। हम गुंजन ठाकुर। एखन अहाँ सब देख रहल छी मिथिलाके आवाज। एखन हम छी मधुबनी जिलाक बेनीपट्टी प्रखंडके नवकरही पंचायतमे। आइ पूरा भारतवर्ष 15 अगस्त यानी स्वतंत्रता दिवस, स्वतंत्रता दिवसके एहिबेर 77वां स्वतंत्रता दिवस पूरा भारतवासी, भारतके जनता मना रहल अछि। तऽ आइ हमरा साथे बैसल छथि हमर सबके ग्राम पंचायतक, ग्राम पंचायत नवकरहीके पूर्व मुखिया आओर भारतीय कम्युनिस्ट पार्टीके वरिष्ठ नेता आदरणीय श्री कृपानंद झा आजाद। आओर ओ अपना देशवासीके, अपना बिहारवासीके, अपना मिथिलावासीके, अपना सब जनताके स्वतंत्रता दिवस, 77वां स्वतंत्रता दिवसके शुभ अवसर पर अपना जनताके शुभकामना व्यक्त करता आओर वीर शहीद सबके के याद करता। सम्पूर्ण देशवासी के 77वां स्वतंत्रता दिवस के हार्दिक शुभकामना। आइ हमरा सब 77वां स्वतंत्रता दिवस मना रहल छी। पूरा दुनियामे जे भारतवासी विभिन्न देशमे छथि, ओहो सब मना रहल छथि हर्षोल्लासके वातावरणमे। आइ हमर आजादीके जहन 77 वर्ष पूरा भऽ गेल, तऽ आइ समीक्षाके वक्त अइ जे हमसब कतेक आर्थिक रूपसँ उन्नति केलहुँ कृषिके क्षेत्रमे, शिक्षाके क्षेत्रमे, उद्योगके क्षेत्रमे, विभिन्न क्षेत्रमे कते हमर सर्वांगीण विकास भेल, चहुमुखी विकास भेल। आइ जाहि देशके आजादीके वास्ते 1857मे शहीद मंगल पांडेके नेतृत्वमे अंग्रेजी साम्राज्यवादके खिलाफ जे आंदोलनके शुरुआत भेल और फिर बादमे बाल गंगाधर तिलक, गोखलेसँ लऽ कऽ और फेर महात्मा गांधी, पंडित जवाहरलाल नेहरू और हमर गरम दलके नेता भगत सिंह, चंद्रशेखर आजाद, खुदीराम बोस, राजगुरु, सुखदेव, बिस्मिल, अशफाकुल्ला वगैरह गरम नरम दुनू दलके सहयोगसँ जे अंग्रेजी साम्राज्यके बाद निरन्तर चरणबद्ध शान्तिपूर्ण क्रान्तिके जे आह्वान भेल, ताहिमे लाखो हमर भाय बहिनके शहादत भेल, कुर्बानी भेल। आओर सबके बुझल अइ जे चाहे अमृतसरके जालियानावाला काण्ड हो या हमरा मराठा सैनिकके बहादुरीसँ जे मुगल साम्राज्यवादके खिलाफ संघर्ष, फेर हमर सिख भाइ सबके ओकर खिलाफ संघर्ष आओर शहादत, सब राज्य हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई, बौद्ध, पारसी, सब मजहबके लोग, सब धर्मके मानयवला लोग मिलजुल कऽ हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई आपसमे सब भाई भाईके नारा लगा कऽ आओर अंग्रेजी साम्राज्यवादके अन्ततः जे भगायल गेल आओर हमरा सबके 15 अगस्त 1947के आजादीके घोषणा भेल। आओर ओहि समयके प्रथम प्रधानमंत्री आजाद भारतके जे 1952मे पहिल संसदीय चुनावके प्रारम्भ भेल आओर पंडित जवाहरलाल नेहरू प्रधानमंत्रीके रूपमे शपथ लेला आओर जे आधुनिक भारतके शिल्पी जिनका कहल जाइ छनि, जे हमसब अहाँके बुझल अइ जे चाहे बोकारो, भिलाई, हटिया, दुर्गापुर आओर विभिन्न औद्योगिक क्षेत्रमे हम काफी विकास केलहुँ, आगाँ बढ़लहुँ। आओर ओहि तरहे आइ रेलवे होइ, आइ एम्स होइ, आइ विज्ञान तकनीकीके क्षेत्रमे काफी आगाँ बढ़लहुँ। आओर दुर्भाग्यसँ एक घटना भेल जे हम हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई आपसमे सब भाई भाईके नारा दऽ कऽ आजाद भेल रही, परन्तु 14 अगस्तके हमरे सबके सहोदर आओर ओहिमे किछु फिरका परस्ती ताकत मिलकऽ हमर देशके भारत माताके सीनाके दू टुकड़ामे कऽ देलक। अहाँके बुझल अइ जाहि लाहौरमे वेदके ऋचा रचल गेल रहए, जाहि पंजाबमे भगत सिंह, लाला लाजपत राय, उधम सिंह पैदा भेल रहथि, ओ दू टुकड़ामे बँटि गेल। जे जम्मू कश्मीर जाहिठाम सेब अङ्गूर बेदाना पैदा कयल जाइ छै, जकरा धरतीके स्वर्ग कहल जाइ छै, जन्नत कहल जाइ छै, ओ दू टुकड़ामे बँटि गेल। दुर्भाग्यसँ हमरा सबके एहि आघातके सहितो आजाद भेलहुँ आओर काफी विज्ञान तकनीक हर क्षेत्रमे हमसब विकास केलहुँ हँ, लेकिन आइयो असमानता काफी अइ। 80 करोड़ लोक, जेना हमर प्रधानमंत्रीके नेतृत्वमे जे अखन सरकार अइ कहि रहल छथिन जे 80 करोड़ लोकके हम खाद्य सुरक्षा दै छी। 130 करोड़के अगर आबादी छै, 80 करोड़ लोग अगर गरीबी रेखासँ नीचा छै तखने ओकरा खाद्य सुरक्षाके लाभ भेट रहल छै। ई दुर्भाग्य छै। आइ कॉरपोरेट घराना अडानी, अम्बानी, टाटा, बिरला, साहु, जैन, डालमिया, फिलिप्स, गोयनका, मुफतलाल किर्लोस्कर, सिंघानिया सन सन इजारेदार पूँजीपति काफी तेजीसँ आगाँ बढ़ि रहल अइ। मात्र जे छै 200 परिवार हमरा देशके लगभग 60% धनपर कब्जा केने अइ आ 40% धनमे 130 करोड़ जनता गुजर बसर कऽ रहल अइ। गरीबी रेखाके नीचा आइयो 77 सालके आजादीके बावजूदो लोग रहि रहल अइ। दुर्भाग्य तैँ आइ हमरा मणिपुर धू धू कऽ जरि रहल अइ। हमर देशके शासक ओहिके सम्हारऽमे अक्षम छथि आओर हमरा देशके अन्दरमे आइयो हरियाणामे जे दू समुदायके अन्दर दंगा भऽ रहल अइ आओर किछु सियासत पसन्द लोक, विभिन्न राजनीतिक लोक साम्प्रदायिकताके हवा दऽ कऽ, हिन्दू मुस्लिमके हवा दऽ कऽ, सिख ईसाईके हवा दऽ कऽ वोट बटोरऽ खातिर देशके एकता अखण्डताके परवाह नहि करै छथि। एहि सबके छोड़ि कऽ हमर देशके एकता अखण्डता स्वतंत्रता सम्प्रभुताके रक्षाके लेल सबके सहोदर भऽ कऽ दल पार्टीसँ ऊपर उठि कऽ आइ चीनके उत्तरमे जवाब देबऽके लेल, आइ पाकिस्तानके पश्चिममे जवाब देबऽके लेल, आइ चीनी षड्यंत्रके आइ बर्माके सीमा पर होइ कि श्रीलंकामे चीनी घुसपैठ होइ, सब जगह हम देशमे आइ इसरोके माध्यमसँ खुशीके बात ई हम चंद्रमामे हमर अंतरिक्ष यान प्रवेश कऽ रहल अइ। विज्ञान तकनीकके क्षेत्रमे हमर वैज्ञानिक आगाँ बढ़बऽके प्रयास कऽ रहल छथि। एहि सब चीजके देखैत हम सहोदरके भावनासँ पार्टी दलगत राजनीतिसँ ऊपर उठि कऽ अपन स्वतंत्रताके चहुमुखी विकास करी, सर्वांगीण विकास करी। आइ 77वां गणतंत्र दिवस के अवसर पर, स्वतंत्रता दिवस के अवसर पर फिर कोटि कोटि भारतवासी के शुभकामना। जय हिंद, जय भारत। हम कृपानंद आजाद, सदस्य भारतीय कम्युनिस्ट पार्टी बिहार राज्य परिषद, पूर्व अध्यक्ष, जिला मुखिया महासंघ मधुबनी। धन्यवाद।